दर्शक वृंद, अपने सब सब विनम्र अनुरोध, अपने सब चंदन मिश्रा चैनल का सब्सक्राइब करू, लाइक करू आ कमेंट करू। बाप रे, जूता पिन्ना पिन्ना या या बड़छवा ला लागली हाथों में कतौ गड़ जाइ छै। ये कनिया ये की कहै छी? की कहै छी? एतऽ या ना। आबै छी। की कहै छी? अरे बाप रे बाप, की भेल? हमरा से एलर्जी तेलर्जी छौ तोरा? नहीं यौ, बाजू ना। बोली में एलर्जी बुझाइ छौ गे। दूर एहन किछु नहि छै, बाजू ना। धूर एहन किछु नहि छै, फेकै वाला गप कतऽ से आनै छी गे? की काज ये से कहू ना। मना तंग छी, ओना कोई इंतजार में बैठल छौ? नहीं, घर में चलिए, सामान सब सैते चलिए। गए हंसनी वाली। की कहै छी? या हंस का दुनिया बर्बाद भए गेलै ये गे। हमरा ला तऽ एना के एना के फूस फूस मारे छी, लोगो ला नहि फूस फूस मारिए। अरे हे देख, अरे आइए तऽ हंसू ना। हंसू ले, 5 मिनट टाइम भेलो, पहिने हंसिए ले। बाजू ना, बाजू ना, की कहै छी? कहलहुँ जूता पिन्ना पिन्ना देखियौ तऽ कते कते लो भए गेलै। लोक के देखै छियै, लोग बहरिया प्यार से कते नीक से घर वाला के लो आरू काटि दैत रहै छै, आ तू तऽ अपने देह सम्हारैत पड़ल रहै छी। देखू। नहि देखै छियै? ठीके बढ़ गेलियै। तऽ नेल कटर ला ने, काट ने तऽ मुँह हमर की देखै छी? कहियो नहि देखने छी, रातिमे देखियौ जुआन गा। काटे वाला मुँह केना आइ काल्हि धुइयाँ जकाँ करने रहै छै। हमरा तऽ तोरा शंका बुझाइए। शंका बुझाइए? की शंका बुझाइए? अरे हंस नहि, हंसनाइ आ जनी जात के आँखि से लोर खसनाइ ई महक डेंजर अछि। हमरा आँख से लोर खसैया? आ कखनो काल पोछैत रहै छी ने एना कऽ। पसीना पोछैत रहै छियै। ठीक ये, काटे वाला ला दै छी की? जल्दी कर ना, काम में जा पड़ते। रुकू रुकू। ई तऽ भाइये गेल छै तते क्विंटल ने, उठते बैठते तते गरु लगै छै। दूध पर अहाँ छाली खेलहा दे छै। लिअ, बटवा दै छी। तरकारी काटबै? न काटियौ ना। ओहि लऽ कऽ? हाँ तऽ। बाप जनम कहियो काटने रही लगल ल? हे भगवान, ऐसे की नहीं कटा सकै छी सक बाजू ता। हे गे, जनमैत काल धड़ फड़ करैत रही, केना के तू अपना बाबू कोख में जनमली? बाबू के कोख में नहीं, माँ। कहलियो नेल कटर आनै ल तऽ ई तरकारी कटर आन लिअ। ये नेल कटर की होइ छै? नहीं बुझै छी? नहीं, लाबू नहीं से काट दे। जा दुनिया नेल कटर नहीं बुझै छै। अगर नेल माना होइ छै अंगुरी ल ल ल न बुझै छी? हाँ बुझै छी। ओकरा हे, हे। ओकरा कहै छी। जी। हाँ। तऽ ओकरा जे काटै छै तकरा कहै छै नेल कटर, आ ई तरकारी कटर आनली। वाह, पढ़ाई बेर में कतऽ चलि गेली केतारी उपजाबै ल? सुनू ना, ऐसे आलू काट लै छियै हम, प्याज काट लै छियै, सब्जी सब चीर लै छियै। अच्छा। ऐसे चाहबै ना। अच्छा। तऽ ई ई अहाँ गर्दनो काट सकै तऽ छियै। काटि नहि दै। नहीं, अहाँके तऽ नाखून काटेके ये ना ना? हाँ। ना कटबै तऽ एते चीज ऐसे कटा जाइ छै, अहाँके ई नह किया नहि कटायत? लियौ, काट लिअ। वाह बहादुर, अरे वाह। बाप रे बाप, कते जोर से मारने छियै। लिअ, काट मतलब लिअ। एतनी जोर से चोट लग जाइ छौ? हाँ, इतने जोर से मारलियै यार। फूल छियौ कि चमड़ा छियौ? चमड़ा छै। ल, काट दै छी, काट दिअ कि काट बोले लिअ। काट ना। नहीं, ये काट लिअ अपने। आ तू आनली तऽ तू ने काटबी। काट लिअ ने, हमरा काज यऽ। ए बुझलिए, खा काम छौ, काट। स्कीम एकर तोरे बुझल छौ, हम तऽ कहै छियै लके तरकारी आरू काटै छी। ये हमरा से नहीं आयल। आ आनलियै अहाँ, ये काटते के ये? कटा तटा जातन। केना कटेतै? आँखि निरारि के ताक ना, काट ना। नहीं काटू, लिअ, काट लिअ। तऽ लऽ, काटि लै छी। जमा जमा नहीं, छोड़ू नहीं ये। अरे रा। बाप रे बाप। तहले काट। लाबू, केना कटेतै? जेना माइंड में एलो तेना। ये कहीं कटा जातन। अरे पहिने काटबी तब ने लऽ कटा जेतै कि मांस कटा जेतै कि चमड़ा कटा जेतै। प्रैक्टिकल कर न। कहलकै हार नहीं से पहिने हार आ जीतना से पहिने जीत नहीं देखल जाइ छै। काट। केना कटतै? ठीक से राखू। वाह मोगी खाना चाहते ये ये नहीं हो जाए। अनहरिया में जन्म लेगी जोड़िया में के हम की जाने गेली अनहरिया ई झोरिया हमरा लग नहीं करू। तो मैं का पूछ लेती से ने, पूछ लेती नहीं होइ छै हमरा से। देख बाबू की भेल गे मौगी गे ये राव राव बाबा कथी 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 भऽ गेलो कहाँ एगो काटि देलक। कथी कथी लग बाप रे बाप रे बाबा की केलही ना कहले छलखिन ने काटा लेल कहै छली कि हमरा से नहीं हेतै नहीं हेतै दियौ हमरा कहलखिन काट देबै। ई केला लौने छ? अरे वाह ना काटे लेल बाप बुढ़बा के बेटी ना है लेके काटे छ बुझै छ ई की छियै आय देखाता बुआ के नहीं कर नहीं कर नहीं कर दवाई लगा दे छुरुक। अरे बाप बाप में आता सब दिन भैंसी के नगरी में लटकल तकर बेटी छ त बुझबा की आय पढ़ता लिखता से होई नहीं छ। बाबू रुक ना हम कनिए पुकालता दे आबै छी गो जो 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 धक या बाबा कहलखिन ना काटे के यहाँ लके न काटे छै त हम कहलियै से सब किछु कटबे करै छै त एहि से काट दै छियै। पढ़ल लिखता से भेला नहीं बुझेला कि बियाह भइए जेतै ओतै जाकऽ आ खाइत रहब बैठ के इएह बुझाइ छै ने। सब कुछ के सिस्टम होइ छै, सब कुछ के काम करैके एगो तरीका होइ छै, काम करैके सब कुछ के एगो साधन होइ छै कि जे मन लके हेतै सेहो अथी करऽ लगबह। आँय कहत दाढ़ी काटे वाला जाने रहतै तू तऽ घेटो काटि देतै ना के कहतियै तोरा दाढ़ी जे काटि दे हमर तू घेटो नहि काटि देतह। आँय बकलेल ही कहीं के जहन बाप बकलेल तेहन बेटी बकलेल। सब कुछ के एगो साधन होइ छै, नहि होइ छै साधन। आय ई छै तरकारी काटे वाला कुछो घराइ से खाना ताना पकबै में प्रयोग होइ छै कि हरदम जे मन हेतै से हेतै उएह लगे काटऽ लगबह। हम कहली की बाबूजी से आलू प्याज सबटा काट लै छियै तो नो एक तो छलियै तो नहीं कटा जैती ये सोच के काटल। हाँ दिन भरि तोरा सबके यहाँ रगड़म रगड़ा में चलै छ बुझलक कि नहि, एकोटा काम ससरे नहीं छ। जा हो जेहन मुंशी तेहन मुनसा तै टाइम में नहीं करबह तू कहियो भनसा बुझै छियै हम घर के इएह लीला छ ने रगड़ा रगड़ी करैत रह जा। नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के number 1 channel Chandan Mishra channel जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष अपने सबके घर घर अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबका जे खुश करैया अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना कऽ सबसँ पहिल आदमी छी उ चंदन मिश्रा चैनल जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने या। अपने सबका नीक लागा तो सब्सक्राइब करू, चैनल का लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कहि कऽ अपने सब लिखैला कमेंट करैला नहीं भूलियो। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते तैं विनम्र अनुरोध अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम।